हम जे कविता पाठ करऽ जा रहलहुँ अछि, कविताक लेखिका छथि श्रीमती इला रानी सिंह। कविताक शीर्षक अछि हम। हम लटकल छी त्रिशंकु जकाँ धरती आ आकाशक बीच। धरती धर्मा हमर पिता अपन पावन सहज स्नेह के सायास नुका हमरा आकाशक उच्चता देमय चाहै छथि। शैशक समस्त हरितिमा के विसर्जित कय हमरा कर्तव्य पालनक कण्व शिक्षा दैत छथि। हृदय के बेध रहल अछि आकाशक ऊर्जस्वित शब्द, शब्दक स्वप्न आ अर्थ, अर्थक बिम्ब आ बिम्बक इंगित, ऋचाक आवाहन, मंत्रक आकर्षण और संगहि नीचा सँ चारू कात सँ लपटि रहल अछि, घेरि रहल अछि धरतीक मधु मातल गंध, मन, बुद्धि आ अहंकार के आत्मसात कऽ लेमयवला चंदन स्पर्शी सुरभि।